इश्क की सजा मौत। एक 19 साल का लड़का जिसने प्यार किया, मंदिर में शादी की, समाज के दबाव में अलग हुआ, रोजगार के लिए दिल्ली गया और जब 7 दिन पहले घर लौटा तो जिंदा वापस नहीं आया। नमस्कार, मैं ऋतिक झा, आप देख रहे हैं एटीएम न्यूज़। अभी मैं मौजूद हूं मधुबनी जिला के सदर अस्पताल पोस्टमार्टम घर के सामने। बता दें जो खजौली मधुबनी से एक दिल दहला देने वाला घटना सामने आया है। बता दें 24 दिसंबर की रात एक कॉल आई, लड़की ने बुलाया, लड़का भरोसा कर चला गया, लेकिन वहां इंतजार कर रही थी भीड़, मारपीट और फिर सीने में गोली। हत्या के बाद सबको कोसी नहर के किनारे फेंक दिया गया और अगले दिन परिजनों को मिली अपने बेटे की लाश की खबर। मामला खजौली थाना क्षेत्र के कस्मा मारर गांव का है, जहां 19 वर्षीय कृष्णा कुमार दास की हत्या ने कई सवाल खड़े कर दिए हैं। सबसे बड़ा सवाल, क्या पंचायत के फैसले के बाद भी लड़के की सुरक्षा की जिम्मेदारी किसी की नहीं थी? क्या एक नाबालिग उम्र के युवक की जान इतनी सस्ती थी? परिवार रो रहा है, न्याय की मांग कर रहा है, लेकिन क्या प्रशासन दोषियों तक पहुंचेंगे या फिर यह मामला अभी फाइलों में दफन हो जाएगा? प्यार करना इतना गुनाह हो गया कि एक परिवार के बच्चे को जान लेना इतनी सस्ती हो गई। आइए, हमारे साथ परिवार के कुछ परिजन मौजूद हैं, पोस्टमार्टम करवाने के लिए आए हैं, उनसे विशेष बातचीत करते हैं और जानकारी लेते हैं। घरमे सुतल छलै, हमरा सबके नहि पता छलै। आब लड़की लड़का वाला मैटर छलै, दुनू बात करै छलै, विचार करै छलै, बात करै छलै। काल्हि सुबेरमे सबेरमे बात केने रहै, मतलब आज हमरा सबके पता चललै जे ओकरा से बात करै छलै। ई मंगौलकै लड़की, लड़की कहलकै अबै लए, हमरा से मिलै लए। कतऽ? ओ अपना घर पर। कतऽ घर छलैया? घर के इसमें अथी गोठ गोठ में। तऽ उसके मंगौलकै, कहलकै से हमरा लए मिलै लए। तऽ ओ गेलै मिलै लए, हमरा आरके पता नहि छलै। हमरा आरके कुछ दिन पहिले जे मालो खोलै लए 3-4 आदमी से आयल छलै, तऽ हम आर ई मालवला घरमे, उजर मारके घरे मालवला घरमे हमसब सुतल छलियै। 3 बजलै ने तऽ हमर सासू जी गेलखिन उठबै लए, से कृष्णा नहि है घरमे। से कहलियै तऽ कहलकै बोलू से भिनसर हुआ तऽ बोलू से खोजबै मोबाइल ओकर। 3 बजे तक मोबाइल छलै अथी खुलल, तकर बाद ओकर मोबाइल स्विच ऑफ कऽ देलकै। पहिले फ्लाइट मोडमे धऽ देलकै, तकर बाद स्विच ऑफ कऽ देलकै, मतलब ई से फोन नहि धरै। तभी से तकै छियै, तकै छियै, नहि मिलै है। राइते से? हँ, राइते से तकै छियै। केना जानकारी भेटलै? हँ, जानकारी भेलै 3 बजेमे, मतलब उठलियै ने जे मोबाइल तकलकै ने, कुछ मतलब सपना उपना देखलकै हमर सासू, कहलकै बोल से नहीं है घरमे बोलू। अहाँ के छियै? उठि के ताकलै। के हमर छियै? चाची छियै। चाची छियै? हँ। की नाम छलै लड़का के? लड़का के नाम कृष्ण कुमार। पिता के? दिलीप, दिलीप दास। आ घर कतऽ छलै? कसमा मरा। Ward number? 5। Santosh Kumar Das. मृतक के के छियै अहाँ? चाचा। मृतक कतेक दिन से घर पर छलै? अभी पहिले सुनऽ मे आयल छलै जे 6 महीना से लगातार बाहर छलै। तऽ 6 महीना के बाद जे बाहर से आयल छलै गा, तऽ इएह 5-7 रोज पहिले आयल छलै गा। ओहिके बाद जे है कि एकरा मंगाओल गेलै फोन कऽ के, आ तब जे है कि 2 एकरा दिन पहिले राति में फोन आबै छै लड़की तरफ से? हँ, ओहिके बाद फोन एला के बाद में एकरा फोन कऽ के मंगौलकै, आ तब जे है एकरा मारि के आ गाँव के बाद नहर में 3 किलोमीटर के बाद जाके ओकरा मारि के फेंक दै छै। हम तब तकलियै तऽ नहि मिललै हमरा सबके भिनसर में। फेर जे 112 के कॉल केला के बाद में तऽ ओकरा फोन गेलै थाना पर, तऽ हमसब ओहिये पहुँचलियै तऽ देखलियै तऽ ओहिये रहै। अहाँ सबके केना जानकारी मिलल जे लड़की के तरफ से फोन एलैया या फिर कोनो मारि देलकै, ई सबके जानकारी केना मिलल? एहि सबके जानकारी छलै ग कि हमरा भगिना आयल छलै ग एगो 2 दिन पहिले, तऽ ओकरे लए सुतल छलै ग। बाहर जाइके फेरो प्लान छलै एकरा सबके बंगलोर जाइके, तऽ ओहिके बाद जे है के ओकरा कहलकै बोलू हम अबै छी कतहु से, तऽ ओकरा नहि डिक्लेयर कहि सकलकै, तऽ ई अपन चलि गेलै। तऽ हमरा आरके ओ बच्चा नहि कहलकै। तऽ ओहिके बाद जे हमसब रातिमे जे 12-1 बजे के बाद जे है के तऽ खोजबीन करऽ लगलै, तऽ हम कहलियै कतहु गेल हेतै तऽ आयल हेतै। ओहिके बाद जे नहि एलै, अइते अइते हमसब खोजबीन करऽ लगलियै तऽ 12-1 बजे के बाद जाके हमरा आरके गाँव के 3 किलोमीटर बाद जाके ओकर लाश मिललै हमरा सबके। की लागैया जे हुनका केना कोन तरह के देखने हेबै चोट के निशान हेतै या फिर केहन तरह के मारपीट कयल? ओकरा मारने है, पहिले भितरिया मारि मारने है। कतौ निशानो छै चोट सब? निशान चोट के तऽ नहि बुझाय पड़लै हमरा सबके, लेकिन गोली मारने है छाती में। छाती में गोली मार, कएटा गोली लागल छै? गोली एगो हमरा बुझाइया, आब देखियौ रिपोर्ट के बाद की आबि रहल है। थाना प्रशासन सब सेहो साथ में छल, अहाँ सबके की आश्वासन देलक है एहि घटना के लऽ कऽ? एहिके लऽ उएह कहलकै बोलू जे है के हमसब समय देलियै ग, आब जल्दी एहिके बाद जे है के फैसला होते हमरा आरके द्वारा से। एहन तरह के घटना से की समाज में संदेश जेतै? की लागि रहल है जे सरपंच मुखिया के द्वारा बजा के फैसला लेल गेलै? 23 वर्ष के लड़का फैसला के मानै छै और जे पंचायत समाज फैसला करै छै ओहिके अनुसार चलि जाइ छै, तहनो ओकर जे आइ जान देबऽ पड़लै। एकटा प्यार करनाइ गुनाह नहि छै कोनो, तहनो ओहिके बाद प्यार मे एकटा जान देबऽ पड़लै, तऽ एहिसँ की समाज मे संदेश जेतै? एहन घटना नहि होना चाही, बहुत खराब घटना है। हमरा सबके जीवन मे एहन घटना नहि छलियै सुनने कि एते भेलाके बादोमे ई सब भऽ जेतै। ताहि दुआरे हमसब लड़की ओकरा दऽ देने रहियै, कहलियै लड़की जे दऽ देबै तऽ हमसब गरीब आदमी छी, हमसब जे लड़की दऽ देबै ओकरा सबके तऽ हमसब सेफ्टीमे रहबै, हमरा सबके कोइ जे है के तऽ कोइ दूगो बात नहि कहत। ओहिके बादमे जे है के 6 महीनाके बादमे ई घटना ई सब, ओहिसँ पहिले तऽ लड़कीके चाचा अखिलेश कुमार कामत ओ कहने रहे कि मतलब जे है के लड़का के आइ मारियो काल्हि मारियो मारि देबे करबै, ओहिके बाद कहने रहे। लड़की कोन गाँव के छलै, की नाम छलै? लड़की के नाम छलै वंदना कुमारी, ओकर घर छलै गोठ मरार। लड़की के पिताजी के नाम? मिथिलेश कामत। ई सब पहिलो अहाँ सबके चेतावनी देने छलै आइ नहि तऽ काल्हि हम ओ लड़का के मारि देबै? हाँ, ई चेतावनी हाँ देने छलै। अहाँ सब सरपंच मुखिया या फिर थाना में सूचित केने रहियै? हाँ, थाना में नहि केने रहियै, बॉन्ड पेपर पर लिखायल गेल है कि मुखिया के ई बात कहने छियै फोन कऽ के कि हमरा लड़का के एना एना धमकी दे, कहलकै कुछ नहि हेतै, लड़का के बाहर भेज दही तू, तऽ बाहर हमसब भेज देने छलियै मुखिया के कहताम पर। अगर मधुबनी के प्रशासन जे एसपी साहब अगर ई वीडियो देख रहल छै तऽ हुनका की कहऽ चाहबनि ई घटना के लऽ कऽ? हमरा सबके एके गो चाही कि हमरा बच्चा के खून केलकै गा, हमरा खून के बदला खून चाही। अहाँ चाहै छियै जे न्याय मिले, इंसाफ? एकदम इंसाफ एहन भऽ के मिले कि हमरा आरके फेर कोनो तरह से दिक्कत नहि होय, आ एहन भऽ के कि एहन घटना कोनो जगह पर नहि होना चाही। बहुत खराब घटना है हमरा आरके नजर में। हमरा तऽ आब बुझियौ कि बेटा छल के बेटा चलि गेल।